आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे अछि कि हमरा सब अखन मीकाक पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के एक अध्याय के 7 पद सँ लऽ कऽ 16 पद धरि देखब। ओकर समस्त खोदल आकार दुकार टुकड़ा टुकड़ा कयल जेतैक। जे किछु ओ घिनौने छथि वा कयने छथि ओ आगि सँ भस्म कयल जेतैक आर ओकर समस्त आकारक चकनाचूर कऽ देबल जेतैक। किएक तऽ जे ओ सब कयने छथि, अर्थात जे ओ सब छिनारपन सँ कमाइ कयने छथि, तकरा ओ जोर कऽ कऽ एहि बातक आगाँ कऽ देने अछि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी मीकाक पोथी 1 अध्याय तकर 7 पद में। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ लिअ। समस्त ओकर आकार और आकारक हम चकनाचूर कऽ देबिक। प्रभुक दास कहैत छथि, जहन हम ओतऽ गेल छलहुँ हेँ, हम अपन आँखि सँ एहि बातक देखने छलहुँ हेँ आ स्वयं के पुछलहुँ हेँ, की एहिठाम एहि तरहक कोनो आकार सब छलैक? की पूरा एहि सबटा बातक खुदाई में मिलल अछि? एहि बातक जानकारी प्रभुक एकटा महान दास अपन खोजबीन में कयलथि। किएक तऽ जहन एहि बातक के खोजबीन ओतऽ पुरातत्वविद सब कऽ रहल छलाह, हुनका सँ प्रभु के महानदास पूछलनि। हुनक उत्तर रहनि जे नहि, मुदा हमरा सब जानै छी जे एहिठाम आकारक के आराधना होइत रहैक आ जतऽ जतऽ ऊंच स्थान छलैक ओहिठाम एहि बातक के बहुत विधा रहैक, एहि बातक बड मजबूती रहैक। ओ सब ऊंच स्थान पर आकारक स्थापना कऽ के परमेश्वरक बदला में आकारेक आराधना करैत छलाह। उदाहरणक लेल मालेकक आराधना में ओतऽ काल आगिक जकाँ आकार छलैक, जतऽ छोट छोट नेन्हक जकाँ किछु किछु चढ़ावल जाइत छलैक। बहुत लोक तऽ कहैत छथि कि ओहिठाम छोट छोट नेन्हक बलि कयल जाइत देवल रहैक। एहि बातक सेहो हमरा लोकनि पवित्र पोथी में इशारा देखैत छी। आब बुझि सकै छी जे ई कतेक घृणित काज छल। दोसर गप में हम अहाँ से बाजब, नेन्हाक बलि देनाइ आकारक सन्मुख में ई कतेक घृणित बात अछि। आ आकारक पूजा आ तकर एहि बहाना सँ हर प्रकारक बुराई के केनाइ ओहिठामक लोकक के एकटा आदत वा स्वभाव भऽ गेल रहनि। एहि कारणे ओ सब ओतऽ जाकऽ बसल छलाह। दोसर शब्द में धर्म लुका कऽ ओ सब पाप करैत छलखिन। जँ अहाँके नहि स्पष्ट भेल होइत तऽ एना स्पष्ट करियौक कि धर्मक आड़ में ओ लुका कऽ एहि सबटा पापक करैत छलाह आ व्यभिचार एहि बातक करैत छलखिन कि ई सबटा बात हम लुका कऽ कऽ रहलहुँ हैं, हमरा के देख रहल छथि। अर्थात देखाबऽ वाला काज तऽ हम धर्मक कऽ रहल छी, तहन के बुझताह। आर हुनक समस्त कमायल वस्तु आगि में भस्म कयल जेतैक। एहिठाम समस्त कमाईक शब्द बड रुचिकर अछि। ई शब्द एहिठाम महग वासनाक दिस इशारा करैत अछि। ध्यान दियौक, एहिठाम ई शब्द महग वासनाक पूर्तिक दिस इशारा करैत अछि, जे वासनाक लग में अर्थात वासनाक दिस मनुखक लऽ जाइत अछि, जे ओहि कालक लोक गुप्त रूपे मंदिर में ई पाप करैत छलाह। एहि बातक ओहिठामक जे गाइड रहैत हमरा बतौलनि कि एहिठाम लोक ई काज करैत छलाह। इतिहास एहि बातक वा इतिहासकार एहि बातक विषय में तथ्य खोजि कऽ स्पष्ट कऽ देने छथि। जरूबाबेलक राजप्रासादक खंडहर में पुरातत्वविद सब किछु बड बेस कीमती बासन सब सेहो पेने छथि। ओहि युग में अर्थात ओहि में सँ किछु पैघ जकरा जकाँ छल जे किछु राजप्रसाद में इतर राखऽ में काज आबैत छलैक आ किछु शराब राखऽ में ओ सब काज करैत छलाह। एहिठाम बहुत किछु खोदाई में भेटल छलैक। ओ छिनारपन सँ काज करैत छलखिन, अर्थात छिनरपनो कऽ कऽ टाका पैसा कमाबैत छलखिन। ई हुनका सभक के आदत भऽ गेल रहनि। ओ सबटा वस्तु यैह अर्थात गलत काज कऽ कऽ जौर केने रहैत, जे बात परमेश्वरक कहियो पसंद नहि छलनि। जतेक एहिठाम आकारक आराधना में अभिचार में एहि सुखक काल में उदाहरण देवल गेल अछि, एहि बातक हमरा लोकनि कुरिन्थक पोथी में देखैत छी। अर्थात कुरिन्थक कलीसियाक स्थापनाक पूर्व कुरिन्थक दशा सेहो एहि तरहक रहैक। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीक अध्ययनक काल में देखने छलहुँ हेँ। ओहिठाम मंदिर में बहुत कन्या सब व्यभिचारक काज करैत छलीह, मुदा ओ कहाबैत छलीह कि ओ सब तऽ मंदिर में रहैत छथि। ओहि संसार में किछु नहि छली, मुदा ओ सब देही के व्यापार करैत छली। ओहि काल में ओहिठाम विचारक कोनो बात नहि छलैक, अर्थात व्यभिचार ओहि काल में बड़ स्पष्टताक साथ मंदिर में होइत छलैक। ओहि मंदिर में पूजा करऽ वाला के बदला में लोक पाप करैत छलाह आ पाप कऽ कऽ लोक बड़ आनंदित होइत छलाह आ लोक बुझैत छलखिन कि हम तऽ मंदिर में गेल छलहुँ हेँ आ ई काज मंदिर में करैत छलहुँ हेँ वा कयलहुँ हेँ, एहिमे अपराध की अछि। अर्थात तरह तरहक अपन तर्क दऽ कऽ ओ स्वयं के शांति के दिस लऽ जाइत छलाह, जे परमेश्वर एहि वचनक लऽ कऽ वा एहि बातक लऽ कऽ कहियो खुश नहि हेता, किएक तऽ परमेश्वर के कहियो एहि तरहक वचन, एहि तरहक व्यवहार, एहि तरहक काज पसंद नहि पड़तनि। ई सबटा बात करऽ मे हुनका सब बड़ आनंद आबैत छलनि। ई बात फलिस्ती लोकक बीच में, हित्ती लोकक बीच में जरूरी रहैक आर इसराइली सब सेहो हुनके जकाँ काज केनाइ आरम्भ कऽ देने रहैत, अर्थात देखा देखी हुनको सब पाप केनाइ आरम्भ कऽ देने रहैत। ई सबटा बात, ई सबटा खास बात रुचिकर अछि जे आजुओक युग में लागू होइत अछि, किएक तऽ आधुनिक युग में आधुनिक नैतिकताक परिभाषा देवल जा रहल अछि। लोक कहैत छथि कि जौं मिलजुल के जौं अहाँ नाच कऽ रहल छी, मिलजुल के जौं अहाँ शराब पी रहल छी, तऽ ई कोनो पाप नहि भेल। परमेश्वरक नजरी में ई पाप अछि, तहन हमहूँ कहब कि पाप अछि। आ जौं अहाँ परमेश्वर सँ डेराइत छी, जौं अहाँ परमेश्वरक ऊपर विश्वास करैत छी, तहन अहूँ इएह कहबे। आर ओहि कालक लोग एहि तरह गुप्त रूप में पाप करैत छलाह धर्मक आड़ में। और यह कारण छल जे ओहि युगक लोग सब परमेश्वर बहुत खिन्न भऽ गेल रहैत। दुनियाक बड किछु फसाद, बहुत किछु तकलीफ एहि कारणे आजुक युग में आबैत अछि, अहू युग में आबैत छलैक जाहि काल में मीका छलाह। अपना देश में वास्तविकता में जँ देखल जा सकै छै, एहिठाम बहुत नीक नीक लोग छथि जे धर्मक ऊपर विचार करैत छथि, जे धर्मक अवस्था के मानैत छथि, जे वास्तव में वास्तविक स्वरूप में कलीसिया में जाइत छथि आ डेराबैत छथि आ सही हृदय सँ अपन परमेश्वर के धन्यवाद दैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि जे बातक देखैत छी ओ यैह थिक कि प्रभु यीशु मसीह एहि बातक बड स्पष्ट कऽ देने छथि जहन ओ कहैत छथि यूहन्ना रचित सुसमाचार तकर 8 अध्याय के 36 पद में। जँ अहाँक लग परमेश्वरक पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे देखियौ कि यूहन्ना रचित सुसमाचार तकर 8 अध्याय के 36 पद, एतद जँ अहाँक पूत स्वतंत्र करताह तऽ अहाँ वास्तव में स्वतंत्र भऽ जायब। जहिया कहियो हम परमेश्वरक एहि वचनक पढ़ैत छी हम बड आह्लादित भऽ जाइत छी। एक बेर आर सुनियौक, एतद जँ अहाँक पूत स्वतंत्र करताह तऽ अहाँ वास्तव में स्वतंत्र भऽ जायब। ओ अहाँक ओहि हिसाबे बात करैत छथि, ओहि हिसाबे स्वतंत्रता देबऽ चाहैत छथि, ओहि हिसाबे अहाँक वास्तविक परमेश्वरक वास्तविक दर्शनक दिस आनऽ चाहैत छथि। धर्मक बहाना बना कऽ नहि वा कोनो और बातक बहाना बना कऽ नहि, मुदा परमेश्वरक प्रेम में ओ अहाँक वास्तव में आनऽ चाहैत छथि। एहि वचनक आखिरी प्रभाग में ओ कहैत छथि जो अपन समस्त वस्तुक कमाई कोनो एहन काज में खर्च नहि करैत जेना कि ओ सब केनाइ कऽ देने छलाह, अर्थात केनाइ आरम्भ कऽ देने रहैत, अर्थात छिनारपन में, व्यभिचार में ओ सब अपन कमाई खर्च करैत छलखिन। आजुक युग में बहुत लोग छथि जे अपन कमाई के बहुत पैघ हिस्सा एहि तरहक दुष्कार्य में, खराब काज में व्यवहार करैत छथि, खर्च करैत छथि आ हुनका बदला में किछु भेटैत नहि छनि, हुनका बदला में बीमारी मिलैत छनि। आजुक युग में ई खूब भऽ रहल अछि। पुनः परमेश्वर मनुख के सावधान कऽ रहल छथि कि जँ अहाँ पाप करब तहन अहाँ बीमारीक शिकार भऽ जाय, मुदा लोक पाप कऽ लैत छथि आ इलाज करेबाक लेल एम्हर ओम्हर भटकैत छथि। एहिमे परमेश्वरक की गलती छनि? पुनः पापेक लेल कयल गेल ई काज की अहाँक धर्मक दिस लऽ जायत? की अहाँ परमेश्वरक शांतिक दिस जायब? अहाँ स्वयं विचार कऽ कऽ देखियौक। हाँ, किछु वासना के प्रयोग रोमी साम्राज्यक काल में भेल छलैक। ई तऽ हेरोद छलाह जे पुनः एहि नगरी के बनवौने रहैत। ओ एहि नगरी के प्रक्षेत्रक बड पसंद कयने छलाह। ओ स्थान रहऽवला के लेल अति मनमोहक छलैक। मुदा अहूँ एहि नगरी के नष्ट कऽ देबऽ गेल रहैक, अर्थात अहाँ जानै छी कि अहू नगरी के नष्ट कऽ देबल गेलैक और आजुक दिन में ओहिठाम खंडहर में अछि। अर्थात जे नगर कहियो बहुत विशाल छलैक, जे नगर कहियो बड मनमोहक छलैक, परमेश्वरक भविष्यवाणी के कारणे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि ओ नगर नष्ट भऽ गेलैक। लुकायल आराधना मुख्य पाप छल, अते पाप करऽ छलाह, अर्थात ओ सब पाप करैत छलखिन मुदा लुका के। हाँ, मुका सेहो एहि बातक बाजि रहल छथि, एहि विषय में गप कऽ रहल छथि कि जे किछु अहाँ कऽ रहल छी स्पष्टता करियौक, मुदा पाप नहि करियौक। मीका के विलाप गीत में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। आजुक बचल एहि अध्ययन में मीका के व्यवस्था के इएह थिक, अर्थात मीका जाय व्यवस्था के अहाँ बा हमरा दऽ रहल छथि ओ इसराइली के पापक विषय में बता रहल छथि। ओ बाजि रहल छथि कि एहन कोनो काज नहि करियौक जाहि बात सँ अहाँक आत्मिक जिंदगी प्रभावित होइत अछि। मीका मात्र तनख्वाह पर आधारित पुरोहित नहि छलाह, मुदा ओ तऽ परमेश्वरक द्वारा नियुक्त एहि धरती पर हुनक बजनिहार रहथि। ओ यिर्मयाह और होशेक जकाँ छलाह और हिनका लग में बड कोमल हृदय रहनि। हमरा सब तऽ सोचे छी जे पुरना कालक समस्त भविष्यवक्ता एलियाह और एजेकेलक जकाँ बड बजनिहार छथि, मुदा परमेश्वर हुनका सावधान कऽ देने रहनि जे हम अहाँक बड कड़ा कऽ देब, अर्थात एहन ठाढ़ कऽ देब जाहि सँ अहाँ लोकक सावधान कऽ सकियौक, मुदा सर्वप्रथम अहाँ सावधान भऽ जाउ, अर्थात अहाँ अपन भावना के परमेश्वरक सन्मुख में लऽ जाउ। स्पष्ट भाषी आ बड भविष्यवाणी करऽ में बड स्पष्ट छलाह। दोसर गप में मीका बड स्पष्ट भाषी और बड कड़ा भाषा के प्रयोग करऽ वाला भविष्यवक्ता छलाह, अर्थात ओ डराइत नहि छलखिन, मुदा विनम्र हृदय सँ आ विनम्र हृदय वाला स्वभाव लऽ कऽ परमेश्वरक दिस सँ जे हुनका समाद भेटैत रहनि तकरा बड स्पष्टताक साथ ओ लोकक बताबैत छलखिन। आब हुनका सुनियौक। एहि द्वारा हम चिकरि चिकरि के विलाप करब और निर्वस्त्र भऽ कऽ नंगे पाँव फिरब। हम गिदड़बा के जकाँ चिकरब और स्वरक मुर्गा के जकाँ एहि बातक कहब। मीकाक रचित पोथी 1 अध्याय तकर 8 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हम नंगटे किछु नहि मुदा कोनो वस्त्र नहि पहिन कऽ एम्हर ओम्हर जायब, आ जे वस्त्र मनुख के एम्हर ओम्हर कऽ दैत अछि ताहि वस्त्र के हम नहि पहिरब। दोसर गप में ओ बाजि रहल छथि कि हम दुखित भऽ जायब आ सबटा वस्त्र उतारि देब आ राख में स्वयं के लऽ जायब आ टाट ओढ़ि लेब आ लोकक बता देब कि हम बड़ तकलीफ में छी, अहूँ सब तकलीफ में आबि जायब, किएक तऽ जे तकलीफ अहाँ सभक ऊपर अबैया अछि ओ तकलीफक विषय में परमेश्वर हमरा दर्शन देलनि, हम अहाँके बता रहलहुँ हैं, अहाँ सब सावधान भऽ जाउ। हमरो सब गोटे के सावधान रहबाक अछि। आ जँ अहाँ कहियो सुतुर मुर्ग और गिदड़क राति में सुनने होइब तऽ अहाँ बुझि गेल होइब जे ओ सब कतेक तकलीफ में छथि। अयूब ठीक एहि अभिव्यक्ति के प्रयोग केने छथि। अयूबक पोथी तकर 30 अध्याय आ तकर 29 पद के देखियौ। हम गिदड़वा के भाय आर सुसुतुर मुर्गा के दोस्तक भऽ गेल छी। दोसर गप में हम गिदड़वा के भाय आर सुतुर मुर्गा के दोस्त भऽ गेल छी। अयूबक पोथी 30 अध्याय तकर 29 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। मीकाक मनसा रहनि, किएक तऽ हुनक हृदय अपना लोकक लेल एहि बातक कहैत छलनि आ ओ बात हुनका अपन निजी जिंदगीक नहि मुदा अपन लोकक जिंदगीक प्रभाव नहि आबैक, प्रभावित नहि कऽ देक, एहि द्वारा एहि बातक बाजि रहल छलाह। मीका अपन भविष्यवाणी में एहि बातक बड़ स्पष्ट करैत छथि। ओ कहैत छथि कि हम विलाप करब किएक तऽ हमर लोक तकलीफ में जा रहल छथि, हमर लोक तकलीफ में पड़ि जायत। हमरा सभक परमेश्वर आगाह कऽ रहल छथि, हमरा सभक परमेश्वर सावधान कऽ रहल छथि कि पाप नहि करियौक। दोसर शब्द में हुनक समाद ओही तरह लोकक ऊपर प्रभाव अनैत रहैक जेना कि यिर्मयाह समाद लोकक ऊपर प्रभावित अनैत रहैक, अर्थात लोकक प्रभावित कऽ दैत रहैक। ई एकटा दोसर आर उदाहरण अछि जे परमेश्वर एहि तरहक लोकक छोड़ाबऽ चाहैत छथि। हुनक हृदय बड़ कोमल रहबाक चाही जिनका परमेश्वर अपन वचन सँ प्रभावित कऽ दैत छथि। दोसर गप में जिनक हृदय परमेश्वरक वचन सँ प्रभावित भऽ जाइत छनि हुनक हृदय बड़ कोमल भऽ जाइत छनि, किएक ओ कोमल हृदय बनबऽवला परमेश्वर थिकाह। एतद परमेश्वर अहाँ सँ प्रेम राखैत छथि आ अपन भविष्यवाणी में एहि बातक एहिठाम ओ बता रहल छथि कि जँ अहाँ परमेश्वरक संगतिया बनि जायब, हुनक सान्निध्य में रहनाइ आरम्भ कऽ देबैक, तहन अहूँक हृदय बड़ नम्र भऽ जायत, अहूँ बड़ विनम्र भऽ जायब, अहाँक जिंदगी में कोनो प्रकारक घमंड नहि बचल रहत। और मीका के ओ पठौने छलाह जे जहन लोक हुनक समादक सुनताह तहन लोक चिकरताह आ चिकरऽ लगलाह जे कि ओहि बातक बुझि गेलखिन। ओ सब कराह लगलाह कि हमरा सब सँ तकलीफ भेल, हमरा सब सँ गलती भेल, हमरा सब एत तकलीफ में पड़ि गेल छी। कोन तरह हुनक पापक प्रति अपन संवेदना के ओ व्यक्त कऽ रहल छथि, सावधान कऽ रहल छथि कि अहाँ पाप नहि करियौक। ओ विचार राखैत छथि आ जे किछु होइक परमेश्वर मनुखक पापक न्याय तऽ अवश्य करताह। ध्यान दियौक, प्रभुक एकटा महान दास बाजि रहल छथि कि आब जे किछु होइक, जहन मनुख परमेश्वरक विरुद्ध में पाप करैत छथि तऽ हुनक न्याय जरूर हेतनि। ओ घुरैत फिरैत और विचरैत रहैत छथि, हुनका केओ रोकि नहि सकैत छथि, किएक तऽ हुनक घाव असाध्य छनि और ओ यहूदा धरि पहुँच गेल अछि। ओ हमर लोकक फाटक धरि मुदा यरूशलेम धरि पहुँचा गेल अछि। मीका पोथी 1 अध्याय तकर 9 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी, किएक हुनक घाव असाध्य छनि। राष्ट्र एकटा एहन बाट दऽ कऽ जा रहल अछि जकरा पाछाँ घुरबाक कोनो आशा नहि अछि, मुदा हम तऽ नहि जानैत छी जे ओ रेखा कतऽ से घुरि कऽ जेतैक, अर्थात ओ सब कहिया घुरि कऽ पुनः परमेश्वरक लग में जेताह। हम जानैत छी जे ई उपलब्धि अछि, मुदा जहन केओ अपन अभिव्यक्ति में सत्यापित भऽ कऽ परमेश्वरक नेहक प्रकट करताह तहन ओ एहि बातक अनुभूति अपन जिंदगी में कऽ सकैत छथि। मीका अपन पोथी में एहि विषय वस्तुक ऊपर बड़ जोर देने छथि। आब एहि बातक रेखा नहि अछि, एहि बातक अब देखार भेनाइ नहि अछि। आब एहि बातक जाननाइ बड़ जरूरी भऽ गेल अछि कि परमेश्वर दयावंत नहि छथि। ई नहि बाजि सकलहुँ हैं कि ओ दयावंत नहि छथि। किछु केओ एहि बातक नहि बाजि सकैत छथि, अर्थात कहियो कोनो मनुख एहि बातक नहि बाजि सकैत छथि कि परमेश्वर दयावंत नहि छथिन। हुनका छोड़ि कऽ वा हुनका सँ बेसी और केओ दयावंत नहि छथि, किएक तऽ घाव नीक होबयवला अछि, अर्थात जहन घाव नीक होबय जोग नहि रहैत अछि तहन परमेश्वरक न्याय हुनका जिंदगी में आबि जाइत अछि। एहिठाम ई बात पापक दिस इशारा करैत अछि, इंगित करैत अछि। यह बात हमरा बड परेशान कऽ दैत अछि जे जौं हमर देश ई रेखा दऽ कऽ जायत तऽ की होइत। प्रभु के एकटा महान दास एहि बातक बाजि रहल छथि। ओ सब परमेश्वरक वचनक ऊपर ध्यान कऽ रहल छथि आ बाजि रहल छथि कि जहन हमर देशक लोक परमेश्वरक वचनक छोड़ि देत तहन हमर देशक दशा की भऽ जायत। एहि बातक सोचि के परमेश्वरक एकटा महान दास बड विचलित भऽ रहल छथि। परमेश्वरक वचन सुनियोक, परमेश्वरक वचनक मानियोक, हे हमर लोक प्रभुक संगे चलियोक। ओ हुनका सभसँ एहि बातक लेल कॉल जोड़ि कऽ आराध्य कऽ रहल छथि, हुनका सबसँ विनती कऽ रहल छथि। बड सरल आ सीमित भऽ कऽ बाजि रहल छथि, बड विनीत भऽ कऽ एहि बातक बाजि रहल छथि कि अहाँ सब अपन प्रभुक दिस घुरि रहू, किएक तऽ हुनक घाव असाध्य छनि और ई पाप यहूदा धरि आबि गेल अछि और ई पाप हमर लोकक आँखि में लग में आबि गेल अछि, अर्थात आँखि के सन्मुख में आबि गेल अछि। ओ तऽ यरूशलेम धरि पहुँच गेल अछि। असरिया के सेना आ सेना के डोर नेतृत्व करऽ वाला दिशा आ दशा देबऽ वाला हुनका संगे आबि रहल छथि। ओ यरूशलेमक दक्षिणी द्वार धरि आबि जेतेक, अर्थात ओतऽ धरि पहुँचऽ वाला अछि। ई ओ बाजि रहल छथि। आ राजा हेजिकिया एहि बात सँ डराबऽ वाला नहि छलाह जे ओ नगरीक ऊपर कहियो एहि तरहक बात भऽ सकैछ। मुदा परमेश्वरक दास एहि बातक बड स्पष्टताक साथ आरम्भे सँ भविष्यवाणी कऽ रहल छथि कि जौं अहाँ सब नहि सम्हरब तऽ अहाँ सभक दशा बड खराब भऽ जायत। मुदा परमेश्वर एसायाक बचौने रहैत, मुदा परमेश्वर एसायाक द्वारा एहि बातक बतौने रहैत, मुदा ओ सब एहि बातक नहि मानलथि। ओ यरूशलेमक ऊपर कब्जा नहि करताह, मुदा ई हुनका सभक लेल एकटा चुनौती रहैक। किछु कालक लेल यहूदा एहि बातक लुका कऽ राखने छलाह, मुदा बहुत काल धरि ओ एहि सबटा बातक लुका कऽ नहि राखि सकैत छथि। आ यह बात आकारक आराधनाक विषय में जे ओ करैत छलाह बाजि रहल छथिन, अर्थात आबि गेल रहैक। ओ अब इसराइलक न्याय करबाक लेल अबैया छलाह। अरब एहिठाम अलग अलग 10टा शहरक केन्द्रक नामक देवल गेल अछि आर ओ सब सामरिया यरूशलेमक द्वारा प्रभावित छलैक। आब तऽ ओहि मे सँ सबटा स्थान नक्शा पर नहि अछि, अर्थात ओ लिस्ट मे अब नहि अछि, मुदा उत्तरी क्षेत्र सँ लऽ कऽ ई बात आरम्भ होइत अछि जे सामरिया सँ आरम्भ होइत अछि, यरूशलेमक दिस जाइत अछि और यरूशलेमक बोदाक प्रक्षेत्र मे जाइत अछि। असरिया एहि सबटा नामक अर्थ अछि जे शब्द अंशक उत्तर क एहि परिप्रेक्ष्य मे बाजल गेल अछि। गात नगर में एहि बातक चर्चा नहि करू आ नहि कानू। पेट अपरा में जे शरद में लौट पोल करू, मीका के पोथी तकर 1 अध्याय आ तकर 10 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एहि बातक चर्चा गात नगर में नहि करब। गात शब्दक अर्थ होइत अछि कानै वाला नगर। परमेश्वर बाजि रहल छथि जे कानै वाला नगर में एहि बातक चर्चा नहि करू, नहि कानू। गात नगर फलिस्ती परिक्षेत्र में रहैक। ई सब इसरायली के अंदर में छलैक, अर्थात ओ सब इसराइल में घुसपैठ कऽ कऽ आयल छलैक, अर्थात ओ सब इसरायली के दुश्मन भऽ गेल छलाह। आर ओ बाजि रहल छथि जे हुनका ऊपर एहि बातक ज्ञान अखन धरि इजोत में नहि आयल अछि, प्रकट नहि कयल गेल अछि, आ नहि एहि बातक ऊपर ओ कहियो विचार करैत छथि। मुदा हुनका सभक ऊपर न्याय अबैया रहनि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि एहि नगर में अपना के गर्दा में लौटाउ। अरप्पा शब्दक अर्थ होइत अछि गर्दाक नगर। माथाक ऊपर गर्दा धैनाइ महादुखक चिन्ह छल। एहि नगरीक अब किछु पता नहि अछि, मुदा विचार तऽ ई लागैत अछि जे लोक अपने में एहि बातक एहि प्रक्षेत्र में विलाप करैत छलाह, किएक तऽ परमेश्वर एहि बातक भविष्यवाणी हुनका सभक मध्य में कऽ देने रहैत। हे सपीरक रहवाली, नंगटे भऽ कऽ निर्लज चेलौं, सनैक रहवाली ने निकलि सकैछ। बेते मिलक कानै पीसै कारणे हुनक शरण स्थान अहाँ सँ लऽ गेल जायत। मीका के पोथी तकर 1 अध्याय तकर 11 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। सापीर शब्दक अर्थ होइत अछि नीक नगर। हमर विश्वास करू, समस्त नगरीक रहऽवला साफ भऽ गेल अछि। आर ओ स्थान कतऽ रहैक, अब एहि बातक कोनो ठिकाना वा पता नहि अछि। आब सुन्दर नगर सुन्दर नहि रहत, किएक तऽ ओ सब निर्लज भऽ कऽ चलि गेल अछि। एहिठाम सनानक रहवाली नहि कहियोक नहि भऽ सकैछ, ओ तऽ सोमोक मनोती। सनानक अर्थ होइत अछि आंगा बढ़ेवला, अर्थात नगर बढ़ेवला। नगर बढ़तेक। हँ, अहूँ नगरीक अखन किछु बात नहि जानैत छी जे ओ प्रकट कयने छलाह, मुदा ओ सब एहि बातक नहि बुझैत छथि। हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर सबटा बातक ऊपर नियंत्रण करैत छथि, सब किछु हुनके नियंत्रण में छनि आ जे पाप करता हुनका ओ जरूर अपन न्याय के देखौतनि। आब हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट हैत। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँ के जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।